कनिया, ए कनिया, आही रे बा, देख देख देख, सौंसे थैड़ अगबे नेरिये नेरिये। आ इहो जे बकरी है डाउन डाउन रही करत, आ कत्त रही घर में खाली सुतल रही। अरे बाप रे बाप, देख देख सब घास सूख गेलै, लेकिन बकरी के दै नहीं है। कते टर टर कैले रहे, अपने भरि दिन खाए आ पड़ल रहे। ए आब हम पड़ल रहै छी। आ ई अंगना में जे देखने छल लागल कते हसे, ई बाहरते के एहन घर में हमर बियाह कऽ देले है, कतनो कऽ दै छी तऽ भरि दिन लड़का सबके आँखि में कटि तर तर करिते रहे, कोनो काम धंधा तऽ है नहीं, भरि दिन खाए आ पड़ल रहे। हम खाइ छी आ पड़ल रहै छी। हिनकरे कमाइ खाइ छी हम, एते मर्दाबा तऽ फरछिया। बाप अरे छ कतऽ जाउ? ओहि दू कठवा वाला आरी के माटी चढ़ेल हो रे। आब हम सकै छी रे, हमर तऽ आब तऽ उमरो भऽ गेल। उमर आब सुन, हम आब सकै नहि छियौ, जे करक हो से अपने कर। हमरा बुते आब काम धाम नहि काल्हि होतौ, हम बस खेबौ आ राम राम जपबौ। ए त आब ओहो हमही करू? नहि। ऑफिसो हमही देखू, घरो हमही चलाउ, आब खेतियो जाउ हमही कर। आँय तू कथी करी छै? एकटा बात कर ने, नहि सकै छै तऽ जन राखि ले एगो। अच्छा आब जन राखि लू ना, खाइ छा हंडी के हंडी खाइ छा, आ पेट जे फूले नहीं जाइ छा आ ओतबो नहीं हो तोरा कर ना, आब हम जन राखू ना। होते होते एकटा बात कर। हाँ। आरि पर माटि चढ़ि जेतै। हाँ तऽ चढ़ाबे ने। तऽ 500 रुपया दही। 500 रुपया कथी के? जन रखबै। ए जन रखबा ना। हो बाबू कथी कहै छियौ तू, दिन ब दिन कोढ़िया भेल जाइ छै, घर में से तऽ निकले के मन करबे ने करियो। आब तोरा 500 रुपया दियो जन रखे लागी ना, अपने से कले बात नहीं होते। काम में नहीं सकबो, खाए में नहीं हटबो, खाना पीना कम कर दियो, अपने दिमाग ठिकाना पर चलि आते। तोरा से बात केला में ना समय की बर्बादी मात्र है, बुझला ना। ए अब तो बड़का आदमी भ गेल, हमरा से बात करे में तोरा समय के बर्बादी छौ। ठीक छै। ए सुना ना। हां की बात? कहियो काल कुमार जन के रखवा के अब आरी पे माटी चढ़वा लिया, बुझला ना। होते होते। आ वृद्धा पेंशन में जे पैसा मिलल छलो, पैसा रखनी छौ कि सब बेटी के दऽ देलहो? नहीं छै है। की बात? तो पैसा हो ना, हाँ। वही पैसा के दऽ के जन रखवा के माटी चढ़वा लिया। हाँ 1 रुपया तो घर में दे ही नहीं, जाओ वही पैसा के माटी चढ़वा लो। रखने छी 1000, कहलिए खैनी उनी खायब। बुआ हमर बेटी के फोन छ, लाब कनी बात कर ली छी। ए खाली तोर बेटिया के फोन अबियो, हमरा सर के फोन आइए ऑफिस से। सुबह नहीं बजिया। हाँ हेलो सर, नमस्कार सर। नमस्कार नमस्कार, के छ त हौ वरुणजी, हाल खबर? ठीक छ सर। सर म भोलिदेखि समयमै अफिस आइहाल्छु। केही छैन, केही छैन, त्यस्तो केही छैन हैन। अनि छुट्टी कस्तो बित्यो त तिम्रो? एकदमै राम्रो सर। ए ल, यसो तिम्रै गाउँमै आएका थिएँ हामी हैन, अनि यसो घुमिरहेको थिएँ, अनि तिम्रो घरैबाट यसो घुमेर चिया सिया खाएर जाउँ कि भनेर हैन। हुन्छ सर हुन्छ, आउनु न। ए भइहाल्छ, यसो गर न, खाना चाहिँ नबनाउनु हैन, खाना चाहिँ हामी खाँदैनौँ, यसो जस्ट चिया खान्छौँ हैन, अनि त्यसपछि हामी गइहाल्छौँ। ल ल हुन्छ सर हुन्छ, आउनु। ए ल ल, 10 मिनटमै आउँदैछु है हामी। ठिक छ सर, आउनु न। आइए कति बेर के अबै है? हमरा सबके ऑफिस के सर छी ना, उहे सब अबै छै। कैला? कोनो काम से अपने गाँव दिस आयल छलियै तऽ सर के चाय पिए के आदत बड़ खराब छै, बुझलियै ना, तब चाय पिएला अबै छै अपना घर। बौआ हाँ सर अबै छ? हाँ। बड़ नीक बात, अपना गामक जे दही बहुत प्रसिद्ध छै, खूब खुएबै। कनिया जा, बासमती चाउरक भात, राहरि के दालि, तिलकोरक तरुआ, कुम्हरौरी के तरकारी, पापड़, घी, अचार आ कनि तरुआ बघरुआ सेहो बनल या। हे शहर में सब खाए के मौका नहीं भेटै छै। जल हो चा चा चा। अपना ठूसा के मरो कहो ना, पता कमा के धो देने छौ घर में, उ सब चाय पिए मात्रे अभी है। एक तो खुरपी दाँत वाला खाली हमर बनसे काटा पर है, आ तू कानू का तरुआ खियाबो ना, उ सब कहल के चाय मात्रे पीबे। हाँ एक बात और सुन ला, तू घर में से बाहर नहीं निकलिए। कैला? कैला एक बात याद हो? साल भर पहिले जे 15 दिन के विदा लेने रहिए कथी कहि के तो जानबी ने तू मरि गेल छ से कहि के तो मरल छ तो घरे पड़ल रहिया बड़ा नहीं है बात बुझला। बेटा हम एहन उम्मीद नहीं सोचने छली तोरा से जे तू हमरा जीवते में मार दे। आप सुन ले ना तो जा वहाँ लोटा दूध लगे आवेगा ए दुनू लोटा वहे त है वो नहीं लो सके जा जा। और हाँ कथी कर छी जरा सामान सब ओरियाओ। अभी तो दूधो ना है लाके ए अभी ही ना जाओ ना टाइम हो गेल बोलते अभी ना कुर्सी सब कत्ता है। अच्छा चले ला। हां चल जेनी जाय छ तेने रह जाय छ लेट लगे दूध दू हमें तो हम की करी। रामदेव वाली ए रामदेव वाली। हां कथी कहै छी दूध लके जाओ बनिया जी का। अब तू सुना तू घर में जा आ घर में से बाहर नहीं निकलिया कैला कि हमार नौकरी खतरा में पड़ सकी। रे बेटा तोरा नौकरी चलते हम घर से बाहर नहीं निकलबो। हाँ यदि निकलबा तभी निकल जा। नहीं रे किस डाँर के प्रॉब्लम है से तो देखते छे जाइ छी हम घरे में बरू आराम। तो ठीक है जा चाय बनाओ। ए सर के फोन आ गेलै बुझली ना। हजुर सर। हाँ म आइरहेछु ल। वरुणजीले त घर चाहिँ राम्रो बनाएर रहेछ है। हजुर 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 सर तपाईको अफिसभन्दा पहिला म विदेश गएको थिएँ अनि त्यहीँबाट कमाएर यो घर बनाएको छु। आर तरीके कह त केहन बात सर ल बजी है घर हम बनौने छी विदेश से कमा के अगर तोर त फुट्टी कोड़ी नहीं हम जाने छी तो हम ही रही हन जे घर एकटा बना देलु नीक घर कहली केनाहुतो एकटा बेटा सुख करत आ बात जे बजे बड़का बड़का अरू चाहिँ जे होस् हैन चिया पाक्दैछ नि। अँ पाक्दैछ सर। मलाई थाहा छ सर तपाईलाई घन्टै घन्टा चिया चाहियो भनेर चिया पाक्दैछ। केटा चाहिँ बुझ्ने रहेछ हैन। लेथिन सर दोसर प्लेट नहीं छ घर में जा है पटोकी वाली दीदी लग गए हम अबै छी। कतेक ओछ बुद्धि है दिमागे साफे न है। घर में गेस्ट आयल है हाकिम सब आयल है केहन प्लेट में लके जाइ छलै जा चलि गेलै तऽ सेराइयो जेतै। वरुण जी एहिठाम जे अबै छलियै तऽ बहुत दूरमे घेरल देखलियै बहुत व्यवस्थित देखलियै कोन चीज ई? सर उ कृषि फार्म छै हरदीनाथ कृषि फार्म रिसर्च सेंटर छै बुझलियै ना। एमे ई 65 बीघा में छै सर। 65 बीघा में कह पड़ल तऽ नेपाल के प्रथमे स्थान में आबि रहल छै। एहिमे धान सबके रिसर्च भऽ रहल छै जेना अहाँ सब देखबी ने ओहि जाके तऽ जाहिटा धान के झाड़ रहत ताहिटा में नाम रहत लिखल आ सब एखुनटा बिया सब मतलब धान के दाना सब छुटिया छुटिया के एहिमे मतलब छुटियबी आ उ बढ़िया चीज एकटा नया बिया उत्पादन करै छै ओहिके साइड कयल जाइ छै बुझली ना। और ई फार्म भेला से फार्म के वरिपरि जते गाँव छै सबे गाँव के आदमी सबके बहुत आदमी के रोजगार भेटल छै। এটা हमरा सबके लागि सर कह पर्ने छ बढ़िया उपलब्धि छ। तब ई सब कृषि सबसे बहुत विकसित एरिया है राम्रो राम्रै छ। सिंचाईको पनि राम्रै व्यवस्था छ। हां एकदम राम्रो। ल त यसो गरौँ न त चिया खै अलि ढिलो भयो ढिलो भयो हैन। रामदेवाली ए रामदेवाली कत छी चाय नै बनली ल के आउ न। देखै छ गेलै दोसर घर से दोसरे घर है अरे बच्चा सेरा रहल है। दोसर दूधो रहते तो बना देते, दूध तो है नहीं घर में। बरू जे हेतै से हेतै, हम ही लऽ कऽ जाइ छी। कस्तो मान्छे छ मूर्ख, चिया पनि बाट्न आउँदैन। हौ तोरा दिमाग किनको न, तोरा कहलियो घर में से नहीं आव, तू केला अइला? हाय माफी मांगा, मांगा माफी। माफ कर दू बाबू, हमरा से गलती भ गेल। को छ हौ यो बुढो मान्छे? तू मेरो घरको नोकर छ सर। ए नोकर अनि किन राख्नु पर्यो त हौ यस्तो मान्छेलाई, जुन मान्छेले चिया बाट्न सक्दैन, थालै समात्न सक्दैन, निकालिदिँदा भइगयो नि। के गर्नु सर, यसको आमा बुवा सबै मेरै घरमा नोकरी गर्दै आएको छ, अनि कसरी निकाल्नु? खानदानी नोकर हो? हो सर हो। उसो भए मान्छे चाहिँ वफादारै होला हैन, चिया चाहिँ मिठै पकाएर छ हैन? हैन खाना पनि राम्रो पकाउँछ सर। वरुणजी तलब कति दै छी त? ए सर छोड्नु न, चाय पिउँ न। ए भन्नु न भन्नु न, मलाई पनि एकजना मान्छे चाहिएको छ हैन, तपाईले जति दिइरहनु भएको छ नि त्योभन्दा म उहाँलाई दुगुना दिन्छु के। रे बहुत भ गेलु, आब अब बर्दाश्त सब फाटिल जा रहल छै। तू अब त रही पर उतरि गेल के अछि? हम एकर बाप छियै, बाप, आई घर के मालिक। तोरा पढ़ाई चलते हम अपना घर वाली के इलाज नहीं करेली, अब तेकरा तू ऐ बाप के नौकर बना देले हैं? रे जीते जीत तो हमरा मार देले। आई हाकिम सबके सोझा में सिवा हमरा तो जलील कऽ के धऽ देले हैं? देख बेसी बजै छ तू। हम बेसी बोलै छी नहीं? हाँ। हम बेसी बोलै छी। बरु शान्त भएर बस्नु है। तिम्रो व्यवहार यस्तो छ भने हामीलाई थाहा थिएन। अरे आमा बुवा भनेको त भगवान हुन्छ। काका हामीलाई माफ गरौँ है। वरुण भोलिदेखि तिमी अफिस नआउँदा हुन्छ। होइन सर यस्तो नगर्नु सर, धेरै ठुलो गल्ती हो सर। बाउ हमरा माफ कर दा, ये थप्पड़ जे तू पहिले मारने रही था ताई दिन देख। बेटा तो हमर एकलौता छले, तोरा बड़ लाड़ दुलार से हम पाललियो पोसलियो, जे बूढ़ के सहारा बनबे। हे सर माफ कर दियो, की करबै, हमरे बेटा छै, खाके दोसर कोनो आमदनी नहीं छै, एक बेर माफ कर दियो। हेऱ्यौ आमा बुवाको मन चाहिँ यस्तो हुन्छ। केही छैन अङ्कल, हजुरको सम्मानको लागि मैले उसलाई माफी गरेँ हैन, तर आइन्दा उसले अझ तपाईँलाई दुःख दियो भने हामीले उसलाई पुलिसमा दिनेछौँ।